सब श्रोता भाई बहिन का हम मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में स्वागत कर रहल छी। तहन अपन भाई के नेह सँ भरल नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ जे परमेश्वर याकूबक जिंदगी में स्वयं उपस्थित भऽ कऽ अपन वाचा का प्रयुक्त कयलथि। अब हमरा लोकनि देखब जे एसावक जिंदगी में की भेलैक। तहन अब अहाँ आउ अपन मनक तैयारीके लेल एकटा प्रार्थना कऽ ली, तहने हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करब। तहन हमरा संगे संगे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे दयालु कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हमर सब श्रोता भाई बहिन के प्रभु अहाँ विशेष रूपे आशीष दियौक। जे केओ प्रभु निराश छथि, जे केओ प्रभु बीमार छथि, जे केओ प्रभु कतहु भर्ती छथि प्रभु, हुनका अहाँ चंगाई प्रदान करियौन। किएक तऽ पिता परमेश्वर शारीरिक सुन्दरता आ शारीरिक दुर्बलता सेहो नीक नहि होइत अछि। प्रभु जी, एहि छोट प्रार्थना के हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्त के नाम सँ मांगि रहल छी, आमीन। अब हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करब। एहिसँ पहिने हमरा लोकनि देखब जे मनुखक मन निराश किएक होइत अछि। मान लियौ जँ अहाँ कोनो बातक चिंता करैत छी आ जँ ओहि बात अहाँक जिंदगीमे पूरा नहि होइत अछि तऽ अहाँ निराश भऽ जाइ छी। मुदा हम अहाँसँ कहब, निराश नहि रहू आ खूब हरखित भऽ कऽ आजुक कार्यक्रम सुनू आ एहिके बाद अहाँ बुझबै कि पिता परमेश्वर अहाँके कतेक आशीष देलनि। अध्याय 36 के आरम्भ एसावक वंशसँ होइत अछि, अर्थात एहि अध्यायमे एसावक वंशजक बखान कयल अछि। एसावक परिवार एदोममे बसि गेल रहैक, जे मृत सागरक ठीक दक्षिण पूर्वमे अवस्थित अछि। ई प्रभाग पहाड़ी अछि आ एदोम राजधानी पेट्रा नगरीक लग आजुक दिन अवस्थित अछि। एसाया, जर्मया, एजेकियल और अबूदिया जतेक भविष्यवाणी कयने छलथि ओ सबटा एहिठाम सटीक बैसैत अछि। ओ सब एदोमक विषयमे कहने छलथि जे एदोम देशक पिता एसाव छलाह। एहि बातक अध्ययनमे हमरा लोकनि देखब, मुदा एना कहियो एहि बातक अध्यायमे 3 बेर बतायल गेल छैक जे एसाव एदोमक पिता छलाह। अब प्रश्न उठि रहल अछि जे एदोम आ एसावमे की करक अछि, मुदा एक आरम्भसँ हमरा लोकनि की सीखब। एना कहियो एहि अध्यायके अध्ययनसँ हमरा लोकनि की सीखब, सोच कथा ई भेल। मुदा तहन हमरा लोकनि सीख रहल छी कि जे एसाव अपन भाइके डरसँ, एना कहियो जे पारिवारिक कुलिशताके कारण घरसँ ऊपर आ गेल छलाह, मुदा हुनको जिंदगीमे पिता परमेश्वरक वास होइत छनि। मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि सीखब कि जँ अहाँ अपना घरसँ दुखित छी, जँ अहाँ अपन परिवारसँ दुखित छी, जँ अहाँ अपन धियापुतासँ दुखित छी, जँ अहाँ परिवारसँ वा अपन गामसँ दुखित छी, एहि सब बातकसँ अहाँ अलग भऽ जाउ, मुदा पिता परमेश्वरसँ प्रार्थना करू। देखब जे अहाँ गामक प्रति, अहाँक परिवारक प्रति अहाँक नेह भरि जायत। अहाँक हृदय अपन परिवारक नेहसँ उमड़नाइ आरम्भ भऽ जायत। ओ इसाखक परिवार एकटा पूत छलाह, मुदा ओ अब राष्ट्रक पिता कहाबैत छथि। तहन आउ एहि अध्यायक प्रथम पदक अध्ययन एहिठाम हमरा लोकनि आरम्भ करी। एसाव जे एदोम कहाबैत छथि, हुनक ई वंशावली छनि। उत्पत्तिक पोथी तकर 36 अध्याय आ तकर 1 पदमे ई बात बतायल गेल छैक। मुदा यह बुझियो एक मनुखके सम्पूर्ण राष्ट्रक पिताक संज्ञा एहिठाम भेटैत अछि। एसाव तऽ कनानीक बेटीसँ विवाह कयने रहथि, अर्थात हित्ती एलोनोक बेटी और आदाक संग और ओहि लियामक बेटीक संग जे अनका बेटी छलीह, और हब्बी सबुलनोक नतिनी छलीह। एहिठाम 36 अध्यायक 2 आ 3 पदमे ई बात बतायल गेल अछि। अर्थात एसाव अपन इच्छाक अनुसार विवाह कयने छलाह, ओ तब प्रसन्न नहि छलाह। एना कहियो हुनक माय बाबू एहि बातसँ प्रसन्न नहि भेलनि। मुदा ओ एतेक विवाह कयने किया केलखिन, मुदा 2-3 टा विवाह कयने छलाह। तहन हमरा लोकनि एकटा बातक आरो एहिठाम देख सकलहुँ हेँ कि जहन हमरा सभक आत्मिक जिंदगी खराब भऽ जाइत अछि, एना कहियो जहन हमरा सभक प्रेम पिता परमेश्वरसँ बड्ड कम भऽ जाइत अछि, हुनकासँ नेह बड्ड कम भऽ जाइत अछि, तऽ सांसारिक बातक प्रति हमरा सभक नेह बढ़ैत अछि आ जे किछु संसारमे अछि तकरा प्रति हमरा सभक आसक्ति सेहो बढ़ैत अछि। मुदा संसारक प्रति आसक्ति भेनाइ कोनो खराब बात नहि अछि, मुदा परमेश्वरसँ अलग भेनाइ बड्ड खराब बात अछि। कहियो कहियो लोक संसारक झकझकौआके देख कऽ एहि बातसँ अलग भऽ जाइ छथि कि पिता परमेश्वरसँ हम नेह नहि राखब, ई बात नीक नहि अछि। याकूबक हमरा लोकनि प्यारक देखलहुँ हेँ जे हुनका जिनगीमे जहन पिता परमेश्वरक आरम्भ भऽ गेलनि, एना कहियो जहन याकूबक जिनगीमे पिता परमेश्वर प्रवेश कऽ गेलखिन, हुनक प्रेम आबि गेलैक, तऽ हुनका मोनसँ जतेक खराब बात रहैक, जतेक सबटा नफरतक बात रहैक, ओ सबटा खतम भऽ गेलैक। ओ घृणाक बात अब प्रेमक बातमे परिवर्तित भऽ गेलैक। यैह बात याकूबोक जिनगीमे भेलैक, मुदा एहि तरहक बात हमरा लोकनि एसावोक जिनगीमे सेहो देख रहल छी। अपन पत्नी, बच्चा और अपन सबटा धन सम्पत्तिके लऽ कऽ जे ओ कनान देशमे संचय कयने रहथि, याकूबक छोड़ि कऽ कतहु दूर देशक दिस पड़ेलाह। एहि बातक संकेत एहि पोथीके 32 अध्यायक 3 पदमे बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक अहाँ ओतऽ देख सकलहुँ हेँ जे ओतऽ की लिखल गेल छैक। अर्थात एसावक जिनगीसँ परमेश्वर प्रसन्न नहि छलाह। हमर श्रोता भाइ बहिन, हम अहाँसँ कहब जे प्रभुक संग जे अहाँ अपन वाचा बान्हने छी तकरा अहाँ कमजोर नहि हुअ दियौक। प्रभुक संगे जे अहाँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छियैक तकरा अहाँ कमजोर नहि करियौक। जँ ई बात अहाँक जिनगीमे कमजोर भऽ जायत तऽ पिता परमेश्वरसँ जे नेह अहाँक लागल अछि ताहि नेहसँ अहाँक कोनो फायदा नहि होइत। एक गोटे कहलखिन कि पिता परमेश्वरसँ हमर नेह भऽ गेल, मुदा एहि बातक हम कोनाक बुझबैक कि पिता परमेश्वर सेहो हमरासँ नेह करैत अछि। तऽ हुनकासँ हम दूटा बात कहबनि। एकटा बात अछि जे पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक कि आब जे केओ हमर अछि ओ तऽ हमर भऽ गेल छथि, हुनका हम अपना डहुरीसँ कहियो नहि भगेबनि। स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक कहैत छथिन। मुदा दोसर बात जे पहचानक बात अछि कि अहाँके जिनगीमे तरह तरहक परिवर्तन आबि जायत। सबसँ बेसी जे परिवर्तन आबत ओ परिवर्तन थिक शान्ति। जहन अहाँके हृदयमे पिता परमेश्वरक शान्तिक निवास भऽ गेल तहाँ बुझियौ पिता परमेश्वरक नेहसँ अहाँ अवगत भऽ गेलहुँ हेँ। एना कहियौ कि पिता परमेश्वरक नेहसँ अहाँ जुड़ि गेलहुँ हेँ। आब अहाँ एहि बातक बुझि सकै छी कि पिता परमेश्वर अहाँसँ कतेक नेह राखैत छथि। मुदा एहि पदमे सँ पता लागैत अछि जे एसावक परिवार ओहि देशमे पसरैत अछि, विवाह शादी वंश आ ई कहियो एतेक देर ओ आगाँ बढ़ैत छथि ओहि देशमे सब ठाम छलाह, हुनक परिवार ओहि देशमे सब ठाम छलनि हेँ, मुदा हुनका ओतऽ शान्ति नहि रहैक। बा एना कहियोक आवश्यक थिक जँ अहाँक परिवार बढ़ि रहल अछि तऽ बड्ड नीक बात अछि, मुदा जँ अहाँक परिवार पिता परमेश्वरक नेहमे नहि बढ़ि रहल अछि तऽ ई बात बड्ड खराब अछि। एक गोटे कहलखिन हमर परिवार खूब भरल पुरल अछि, हमरा परिवारमे संतानक कोनो कमी नहि अछि, मुदा ओ सब परमेश्वरसँ अलग छथि। ई बात अहाँक लेल नीक नहि अछि जँ अहूँ एहि तरहक बात बता रहल छी। मुदा हम अहाँसँ कहब कि पिताक नेहसँ अहाँ अलग नहि रहू। एना कहियो उत्पत्तिक पोथी तकर 36 अध्याय आ तकर 19 पदमे एहि बातक बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ ओतऽ पढ़ि कऽ देखियौ जे पिता परमेश्वर अहाँसँ की कहैत छथि। मुदा कनेक एक दूटा बात हम अहाँक लेल पढ़ि दै छी। एसाव जे एदोमक सेहो कहाबैत अछि, हुनक वंश यैह अछि आर हुनक अधिपति सेहो यैह छथि। एहिठाम देखियौ अधिपतिक संज्ञा हुनका देवल गेल छनि 19 पदमे। मुदा परमेश्वर अहूँके अधिपति बना सकैत छथि। परमेश्वर अहूँसँ अपन नेह बढ़ा कऽ एतेक दूर लऽ जा सकैत छथि जतऽ अहाँ कहियो जायके सपनो नहि देखने होबैक। एक गोटे हमरा कहलखिन कि हमरा हृदयमे कहियो कोनो तरहक शान्ति नहि बसैत रहत, मुदा जहियासँ प्रभु यीशु मसीह हमरा जिनगीमे आबि गेल अछि, एना कहियो हमर सम्पूर्ण हृदयमे, हमर सम्पूर्ण घरमे, हमर सम्पूर्ण परिवारमे शान्ति आबि गेल अछि। देखियौ हमर श्रोता भाइ बहिन, मान लियौ अहाँके विवाह शादी भऽ गेल अछि, बड्ड बढ़िआँ बात अछि, अहाँके परिवार बढ़ि रहल अछि सेहो नीक बात अछि। जँ अहाँके हृदयमे शान्ति नहि अछि तऽ ई बड्ड खराब बात अछि। तहन शान्तिके दाता प्रभु छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह छथि, हुनकासँ अहाँ शान्ति माँगियौक, किएक तऽ ओ कहलखिन कि एहन शान्ति हम अहाँके दऽ जायब जेहन शान्ति कहियो अहाँके संसार नहि दऽ सकैत अछि। एहि संसारक लग सब किछु अछि मुदा शान्ति नहि अछि। केतबो पाइ कौड़ी दऽ कऽ अहाँ शान्तिके कतहुसँ कीन कऽ नहि आनि सकलहुँ हेँ। ई बात सेहो पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड नीक जकाँ बतायल गेल छैक। आब इएह गति एसावोक रहनि, मुदा हुनक परिवार बढ़ैत रहनि, मुदा हुनका जिनगीमे शान्तिके बड्ड अभाव रहनि। देखियौ, कतहु अहाँ एहि पंक्तिमे तऽ ठाढ़ नहि छी। अपनाके स्वयंके एहि बातसँ जानि कऽ कोशिश करियौ, अपना आपके जगा कऽ देखियौ कि हम ओतऽ छी वा नहि। जँ अहाँ ओतऽ ठाढ़ नहि छी, जँ अहाँके हृदयमे अशान्ति अछि, तहन आब जरूरत अछि जे अहाँ प्रभु यीशु मसीहके लग आउ। जेना एसाव अपना जिनगीमे जहन एहि बातके बुझि गेलखिन कि हमरा जिनगीमे आब शान्ति नहि अछि, तहन ओ परमेश्वरक दिस फिर गेलाह आ मुदा हुनका शान्ति भेटलनि। उत्पत्तिक पोथी तकर 36 अध्याय तकर 31 पदमे एहि तरहे बतायल गेल छैक। मुदा जहन केओ इसराइलीक ऊपर राज नहि कयने रहथि, ताहियो कालमे एदोमक देशमे राजा भेलथि। आब देखियौ एहिठाम कतेक एकटा ऐतिहासिक बातक हमरा लोकनि सीख रहल छी। इतिहासक विद्वान सब कहै छथि कि इजरायलमे जखन धरि एकटा राजा नहि भेल छलै, एना कहियो राजाके बननाइ आरम्भे नहि भेल छलै, ताहियो कालमे एदोम देशमे राजा भेल छलाह। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे 36 अध्यायक 31 पदमे बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक सीख सकलहुँ। अर्थात ओहि देशमे राज प्रथाक आरम्भ नहि भऽ गेल रहनि, कतऽ? इसराइलमे, मुदा एदोममे भऽ गेल रहैक। एना बुझियौ यह हुनक वंश परम्पराके आरम्भ सेहो भऽ चुकल रहैक। तहन एहि बातसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ जे परमेश्वरक इच्छा एहि तरहे एसावक देशमे एना कहियो हुनका जिनगीमे पूरा होइत छनि। मुदा एदोमके एसावक देश कहल गेल छै, तैँ हम एहिठाम कहलहुँ हेँ एसावक देशमे। मुदा एसावक वंशज एहि तरहे एना कहियो आगाँ बढ़ैत छथि जेना परमेश्वर हुनका आगाँ बढ़ाबैत रहथिन। मुदा जहन एसावक जिनगीमे प्रभुक आवास भऽ गेलनि, प्रभुक प्रवेश भऽ गेलनि, तहन हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ। तहन आउ 40 पदसँ लऽ कऽ 43 पद धरिक अध्ययन जँ करि ली तऽ बड्ड नीक अछि। ओतऽ एहि तरहे बखान करैत अछि। तहन एसावक अधिपति लोकक आओर कहलखिन, आर स्थानक अनुकूल हुनक नाम एहि तरह अछि। हुनक नाम छनि अर्थात तिम्ना अधिपति, अलवा अधिपति, एदेन अधिपति, अहोलिबामा अधिपति, एला अधिपति, पिनोन अधिपति, कनज अधिपति, तेमान अधिपति, बिमसार अधिपति। उत्पत्ति 36 अध्यायके 40 पदसँ लऽ कऽ 42 पद धरि एहि सबटा अधिपतिक नाम बतायल गेल छै। अब कथा अछि अधिपति शब्द जे बाइबिलक कालमे बतायल गेल छै, ओकर मतलब इएह भेलै वएह आदमी जिनक नाम एहिठाम बतायल गेल छै वएह सब ओहि सब क्षेत्रके प्रधान होइत रहत, जे बातक पिता परमेश्वर हुनका जिनगीमे बतौने छलखिन। मुदा एकटा प्रश्न एहिठाम उठि रहल छै जे ओ सब सही अर्थमे पिता परमेश्वरक मानैवला लोक छलाह कि नहि। पवित्र पोथी बाइबिल बता रहल अछि कि वएह अधिपतिमे सँ बहुत केओ एहन छलाह जे पिता परमेश्वरक आज्ञा नहि मानै छलखिन। ओतऽ बतायल गेल छै कि जे केओ हुनक आज्ञा नहि मानै छलखिन हुनका बड्ड कष्ट भेलनि। बतायल गेल छैक तकरा जँ अहाँ पढ़ि कऽ देखू तऽ बड्ड नीक रहत। 43 पदमे एना कहियो 43 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। मगदियल अधिपति, ईराम अधिपति, एदोम लोकनि जाहि देशक अपन नेन्हा कऽ रहैत हुनक निवास स्थानमे एहि सबटा अधिपति भेल रहैत। मुदा एदोम जातिक मूल पिता एसाव रहैत। देखियौ, जेना हम शुरुएमे कहने छलहुँ कि जे एदोमक पिताके रूपमे एसावके देखल जाइत छैक, तहन देखियौ वएह एसाव जे परमेश्वरक डरसँ एना कहियो विशेष रूपे अपन भाइके डरसँ, अपन पारिवारिक कलहके डरसँ गाम छोड़ि कऽ, घर छोड़ि कऽ भागल छलाह। देखियौ पिता परमेश्वर हुनका कतेक दूर लऽ गेलखिन। आब अहाँ कहबै कि एना किएक भेलैक? एना एहि दुआरे भेलै किएक तऽ पिता परमेश्वर इसहाकसँ, याकूबसँ आ हुनक पितासँ ई बातक कहने छलखिन कि हम अहाँक परमेश्वर थिकहुँ हेँ। अहाँक वंशक संग हम रहब। तैँ हुनका कहल गेल छनि इब्राहिमक परमेश्वर, इसहाकक परमेश्वर आ याकूबक परमेश्वर। अहाँ ई बातक बेर-बेर सुनैत होबै। लोक सब जे परमेश्वरक भक्त सब छथि एहि बातक बजै छथि। तैँ अहाँ देखियौ, वएह परमेश्वर जे याकूबसँ वाचा बान्हने छलखिन, वएह परमेश्वर जे इसहाकसँ वाचा बान्हने छलखिन, वएह परमेश्वर जे इब्राहिमसँ वाचा बान्हने छलखिन, वएह परमेश्वर आजुक दिन हुनके वंशज एसावक बढ़ेबाक लेल कोशिशमे लागल छथि। मुदा अखन धरि एसाव पूर्ण रूपेण पिता परमेश्वरक दिस नहि फिरल छलाह। एसाव एहि बातक नहि बुझै छलखिन कि हम कतऽ के छी, हमर पिता के छथि। एहि सबटा बातक हम बुझै छी जे ओ बिसरा गेल होथिन। मुदा इतिहासकार एहि बातक कहैत छथि कि एसावक जिनगीमे जहन परिवर्तन आबऽ लागलैक तहन हुनक मन मलिन भऽ गेलनि, हुनक हृदय कठोर जे रहनि से मुलायम भऽ गेलनि। एहि बातसँ हुनका जिनगीमे परिवर्तनक स्रोत सेहो आबि गेल रहैक। ओ बुझि गेलखिन कि हमर शरणागत के, हम किनक शरणागत छी आ हमर शरणागत के छथि। एहि बातक ज्ञान हुनका भऽ गेल रहनि। प्रतिष्ठित बात इएह थिक जे हुनक शरणागतक लेल सब दिन जगह छनि। जे केओ हुनक शरणागत छथि, जे केओ हुनक प्रतिनिधि छथि, हुनका ओ बड्ड प्रेम करैत छथिन। प्रतिष्ठित मनुखक ऊपर राजक संकेत होइत अछि। तहनो जे केओ नीक लोक छथि, एहि बातसँ कहियो घमण्ड नहि करैत छथि। एक गोटे जे बहुत पैघ ऑफिसर छलाह, पदाधिकारी छलाह, हुनकासँ हमरा भेँट भेल। ओ बड्ड विनम्र व्यक्ति छलाह, विनम्र मनुख छलाह। हुनका हम पुछलियै, यौ अहाँ तऽ बड्ड कड़क मनुख छलहुँ हँ, अहाँक विषयमे हम सुनलहुँ हँ, मुदा आजुक दिन तऽ अहाँ देखै छी जे अहाँ बड्ड विनम्र मनुख बनि गेल छी। ओ कहलखिन कि भाइजी हमरा माफ करब, किएक तऽ आब हम प्रभु यीशु मसीहके मानैवला लोक बनि गेलहुँ हँ। तहन हुनक ज्ञानसँ, हुनक पवित्र पोथीसँ, बाइबिलसँ हम इएह बातक सिखलहुँ हँ कि जे केओ विनम्र मनुख छथि हुनके संगे परमेश्वर निवास करैत छनि। तैँ हम जहियासँ हुनका माननाइ आरम्भ कऽ देने छियनि, हमरा जिनगीमे शान्ति आबि गेल अछि आ कोनो तरहक जे लोभ मोह हमरा छल से सभटा खतम भऽ गेल अछि। लोभसँ अब हम रहित मनुख भऽ गेलहुँ हँ। ई बात सुनि कऽ हमरो मन खूब गदगद भेल। हमहूँ खूब उत्साहित भेलहुँ हँ कि देखियौ, जहन पिता परमेश्वर हिनका जिनगीमे काज कऽ सकैत छथिन तहन किएक ने ओ हमरा जिनगीमे वा अहाँक जिनगीमे काज करि सकैत छथिन। इएह बात एसावोक जिनगीमे भेलैक। हुनको जिनगीमे पिता परमेश्वरक प्रवेश होइत छनि। एसावक एहि बातक ज्ञान आब भऽ गेलनि कि जतेक अधिपति हमरा लग अछि ओ सब केओ पिता परमेश्वरक दिससँ उपस्थित अछि, अर्थात प्रतिष्ठित अछि। ओ एहि बातक बुझि गेलखिन। तहन ओ एदोमक जिनगीमे जतेक काल धरि ओतऽ रहैत छलाह ओ एहि बातक बुझि गेलखिन। राजाधिपति आ राजा होइत रहनि। जँ अहाँ एहि परिवारक सदस्य थिकहुँ हँ तऽ ई बातक ज्ञान अहूँ राखू, किएक तऽ पिता परमेश्वर अहूँसँ एहि बातक ज्ञान राखैके इच्छा राखै छथिन। मान लियौ जँ अहूँ पिता परमेश्वरक मनौनिहार छी, मानैवला छी, मुदा जँ अहाँ मानऽ चाहै छी तकर मतलब इएह भेलैक जे अहूँ पिता परमेश्वरक परिवारक एकटा सदस्य बनि गेलहुँ हँ वा सदस्य बनैवला छी। तहन ई पवित्र पोथीक ज्ञान रखनाइ अहूँक लेल बड्ड नीक अछि आ बड्ड रुचिकर सेहो अछि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक ज्ञान अहूँके देने छथि। राजा होयबामे कोनो सन्देह नहि। जँ राजा बनबाके अवसर अहाँके जिनगीमे अछि तऽ अहाँ बनू, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँके एहि बातक लेल आशीष देने छथि। ओतऽ एदोममे राज प्रथाक आरम्भ एहि तरहे होइत अछि। मुदा बादमे जा कऽ सामुएलक अपना लोक कहलनि जे अहाँ हमरा लेल एकटा राजाके नियुक्त करू। एहि बातक अहाँ पहिल सामुएलक पोथीमे तकर 8म अध्यायके 5म पदमे पढ़ि सकलहुँ हँ। जहन हमरा लोकनि सामुएलक पोथीके अध्ययन करब तहन हमरा लोकनि देखब जे ओ कोना कऽ वा कोन तरहे राजाके स्थापना केलखिन, एना कहियो राजाके प्रतिष्ठित कऽ देलखिन। एहि बातक हमरा लोकनि ओतऽ देखबैक। मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देख रहल छी कि एसावक जीवनमे जे अतुलनीय परिवर्तन भऽ रहल छै, एना कहियो भेनाइ आरम्भ भऽ गेल छै, से एकटा बड्ड नीक बात अछि आ बड्ड सीखऽवला कथा सेहो अछि। मानि लियौ जँ अहाँ खूब बड़का बदमाश छी, जँ अहाँ आजुक दिन धरि कोनो नीक काज नहि कयने छी तऽ कोनो बात नहि। बहुत महान अवसर अछि। आजुक दिनमे अहाँ प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे जगह दियौन। देखियौ प्रभु अहाँके हृदय परिवर्तन कऽ देथिन आ जतेक खराब बात, जतेक घृणिक बात अहाँके जिन्दगीमे अछि, ओहि सभटा बातक ओ हटा देथिन। एहि पदमे अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ, किएक तऽ पवित्र पोथीके अध्ययन एहि द्वारा आरम्भे कयल गेल अछि जाहिसँ हमरा लोकनि पिता परमेश्वरक इच्छा आ हुनक की सब वरदान छनि तकरा हमरा लोकनि नीकसँ बुझि सकी। राजाक वंशावली खाली पढ़लासँ तऽ कोनो फायदा नहि होइत जाबे धरि हमरा लोकनि एहि ज्ञानके हमरा सभक जिन्दगीमे एना कहियो लागू नहि करबैक। मुदा ई अधिपति लोकनि जतेक रहथि ओ सब एसावक वंशक छलाह। मुदा पवित्र पोथी बाइबिलक ई बड रुचिकर अध्ययन अछि। मुदा जँ अहाँके लेल पवित्र पोथी अछि तऽ अहूँ एहि बातक अध्ययन कऽ सकलहुँ हेँ। मानि लियौ जँ कोनो कारणे नहि अछि तऽ एम्हर ओम्हरसँ उपरा लिअ वा हमरा एहिठाम लिखू, हमहूँ कोशिश करब जे कतहुसँ उपरा कऽ अहाँके लेल एहि पोथीके हम पठा दी। मुदा कतियो ओम्हरे कोनो ट्राइ करि कऽ देखियौ, कोशिश करि कऽ देखियौ जे ओतऽ अछि कि नहि। मनुख जातिके वंशजक जानकारी वा रुचि सेहो एहि पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। मानि लियौ जेना हमरा लोकनि शुरुएमे देखलहुँ हेँ कि पिता परमेश्वर कोन तरहे मनुख जातिके सृष्टि कयलथि, कोन तरहे मनुख जातिके बना कऽ आगाँ लऽ गेलखिन, तकरा बाद हुनक वंशज कोना कऽ एहि संसारमे फैलैत अछि, कोना कऽ छिड़ियाबैत अछि, सेहो हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ। मानि लियौ जँ हमरा सब एहि बातक खूब नीक जकाँ सिखबैक, जँ एहि अध्ययनक खूब रुचिकर बना कऽ जानबै तहने फायदा होइत, एना फायदा नहि होइत। खाली एम्हर ओम्हर करलासँ कोनो फायदा नहि होइत। एक गोटे कहलखिन हम रोज पढ़ै छी मुदा हमरा ज्ञान नहि होइत अछि। बात सच अछि, खाली पढ़लासँ कोनो फायदा नहि हैत। जाबे धरि अहाँ प्रार्थना पूर्वक नहि पढ़बै, पवित्र पोथीके बुझनाइ बड्ड आसान नहि थिक। मुदा जँ अहाँ प्रार्थनाक साथ एहि पोथीके पढ़नाइ आरम्भ कऽ देबै तऽ पवित्र पोथीके बुझनाइ, पवित्र बाइबिलके बुझनाइ कोनो बड़का बात नहि होइत। जँ अहाँ बहुत कमो पढ़ल लिखल लोक छी तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ। देखियौ कतेक भेदक बात पवित्र पोथीमे लुकायल छैक। एहि तरहक परिवर्तन एसावक जिन्दगीमे सेहो भऽ गेलनि। एसाव अब एक एक कऽ कऽ कदम बढ़ा बढ़ा कऽ परमेश्वरक दिस बढ़ैत छथि आ जतेक अधिपति हुनका संगमे छलनि, ओहि देशमे छलनि, ओहि सब अधिपतिक ओ ज्ञान देनाइ आरम्भ कऽ देलखिन कि जे अहाँके नियुक्त कयने छथि ओ हम नहि मुदा पिता परमेश्वर छथि। देखियौ हुनको जिन्दगीमे एकटा परिवर्तन भऽ गेलनि। एना कहियौ बहुत पैघ परिवर्तन भऽ गेलनि। मुदा कोनाक परिवर्तन होइत अछि आ कतेक परिवर्तन होइत अछि, एहि बातक हमरा लोकनि अगिला दिन सीखब। मुदा आजुक दिन हमरा लोकनि सीख रहल छी कि हुनका जिन्दगीमे परिवर्तन आरम्भ भऽ गेलनि। मानि लियौ जँ अहूँके जिन्दगीमे परिवर्तन आरम्भ भऽ गेल अछि तऽ बड्ड खुशीके बात अछि, बहुत नीक बात अछि, बहुत सुखद बात अछि। तैँ एहि कारणे हम कहब कि इतिहासकार सब कहै छथि कि जे केओ बाइबिल नहि पढ़ने छथि हुनका इतिहासक ज्ञानमे कनि कमी रह जेथिन। मुदा जँ अहाँ इतिहासक जानकारी प्राप्त करबाक इच्छा राखै छी तऽ पवित्र पोथीक अध्ययन बड्ड आवश्यक थिक। जँ अहाँ एहि कार्यक्रमके नीकसँ सुनबैक तऽ निश्चित रूपेण एहि कार्यक्रमसँ अहाँ एहि बातक ज्ञान प्राप्त करि सकलहुँ हेँ। जे अहाँके बनौनिहार छथि, जे अहाँके परिवारक लोक छथि, ओ सब केओ एहि बातक ज्ञान प्राप्त कऽ सकैत छथि। आब तऽ हम अहाँसँ कहब कि एसावक जिन्दगीमे जेना परिवर्तन आबि गेलैक, एहि तरहक परिवर्तन अहूँके जिन्दगीमे भऽ सकैत अछि। एहिठाम एहि बातक जानकारी आजुक दिन हमरा लोकनि प्राप्त करलहुँ हेँ। हम विश्वास करै छी कि जे ई सब अहाँ सीख कऽ खूब आगाँ बढ़ि रहल छी। ई बात हम किएक बाजि रहल छी, किएक तऽ अहीँक पातीसँ एहि सबटा बातके पता लागि रहल अछि। तकरा बाद हमरा लोकनि जे अगला अध्ययनमे सीखब वा देखब ओ थिक जे परमेश्वर हुनका जिन्दगीमे कोना कऽ परिवर्तन आनि देलखिन। मुदा जँ अहूँ चाहै छी कि एसावक तरह अहूँक जिन्दगीमे परिवर्तन होइक तऽ अहूँ पिता परमेश्वरक संग चलू आ पवित्र पोथीमे जतेक बात लिखल छैक ओहि सबटा बातक ऊपर विश्वास करैत रहू। तहन अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पिता परमेश्वरक प्रेम, हुनक नेह सदिखन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।